पशु चरबै वाली नहि, घास काटै वाली नहि छै। हमे छियै एकरा नौकरमे, हमरा एकर माय बाप हमरा नौरीमे एकर देने छै। जाहि दिनसँ छौड़ा गेलै विदेश, एकटा छौड़ा दिल्ली पंजाब, ई हमरा पेड़के घरमे राखि देने यऽ। कथी लए तऽ बजै छथिन यऽ? कथी लए बजबै? आँय, ककरा बजै छथिन एते? लोक कुछो पूछै छियै? एते आरो चिल्लाइ छथिन, ककरा बजै छथिन एते? आँय, के धारने छथिन हिनकर काम करै लए? सब बात हम सुनै छियै, बुझलखिन ना? छौड़ा गेल छै विदेश से पटना गेल छै, ओकरे लऽ उगाड़ि के पैसा आनू, तऽ कमाए के सिनू टिकली तऽ कतऽ से लाबबै? चूड़ी नहि छै हाथमे से कतऽ से लाबबै? घरवला कमेतै तहन लाबबै। सुनत कहै छियै, एकर बाबू के बैठले छथिन तखन से है। तऽ कथी करबै? हे बैठबै तऽ भगवान, कथी कुछो करबै? नहि जेबै माल माल हगना लऽ छै, कऽ जेबै हगना। चोरीमे। गोबर तोबर देखै छियै कते पर कुटी गोबर नहि उठाबियौ। कुटी नहि छै, माल जाल ताकै छै, कुटी लगेलथिन से नहि छै। आ ओहिना रहतै माल जाल भूखले नहि भूखले सकलै। रहतै माल जाल? हँ, नहि सकलै। कुटी लाबऽ जल्दी, कुटी अथी लार लाबऽ तऽ कुटी नहि काटऽ लगेबै देबै। कुटी, नहि जेबै माल तऽ मे, तोरा कथी बाप के करथिन? जान चम गया। तऽ छथिन जान तऽ। चल, हँ, नौकर, जान। माल जाल चाकर पोसने चल। छथिन तऽ कथी लए पोसने छै माल जाल? के तऽ अथी करै छै खाय लए? कथी कथी के हालत छी? जल्दी जो अथी करऽ। बाप के हुरिया छै तोरा टाका बजर खसुआ बुढ़बा, ई हमरा अंगना मे एते गजन करै छै। की भेलै? कथी हमरा कथी कहै छै कथी माल खोलि के जो ने, कुटी कहाँ लगेली, घास ल जो ने, गोबर एकर उठा। बाप के नौकर छै, जा जा कर दे साटा हतै। तोरा ए बुढ़बा, हमरा अपना पेड़ै खा छै। लै छथिन या ना के टंडरे तऽ तास तास खेलल छै। देखै छौ? माल जाल के लै छन कहल। आ बुझऽ के आ बुझऽ। विचार एखन जे विचार करै छै, बुझऽ। छै एकर जे विचार जे हम पुतोहु छियै, एकर एकरा केना मुँह लगेबै एकरा सब बात। पुतोहु तोहर मतलब कथी? कथी तोहर मतलब? पुतोहु छियै तऽ खाय लए झाल नहि तऽ बजे ना कुरते आ लोक केना घर में काम करे छै। देखै जो हमरा याकू से छड़की उठे। ए हटाओ ना, बेसी नाटक नहि करू। जो रे। ए! नाटक कनी शरम करै छौ। ए! ए कनी हाय कर छी, जाओ दो ना सब घुरा दो, बुझ गेल कि ना? देखै छौ? हाथ लगा देलकै ने। ए तू हमरा का बुढ़िया तोही बड़ नटिन छी, नहि, नहि, छोड़ा। खबार छी। हाँ? छोड़ा, छोड़ा, एकरा हर सुना। में ए ई बाजार जते दुनियादारी केने फिर जा करन बाप के नौकर छी, हमरो के माल सुनत जाल कहै छियै? दुनियादार खेती फसी सुनत न कहै छै, लार लाइब के कुटी काटि के बुढ़िया तू घास ले जेबी, हम आबै छै मार्केट से। मार्केट से आबै छियै, बुझलियै? देखै छौ? जा जा तऽ कतौ हर हर खट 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 कतौ नीचे से जा दै छै हमरा। सर्विस करा जाइ छै, सर्विस। हाँ, एकरा शॉपिंग करे सर्विस फिर करा जाइ छै। टेंडर हमरा के फोन आबै छै चट चट। हाँ। करतै। ककर फोन आबै छै चट चट? सीडीओ साहब छै, सिर्फ जिला के इंचार्ज छै, सब टाकरे फोन आबै छियै ने छै। तऽ तोरा काम छियै, जाइ छै मार्केट कुछो नहि छै घुमै लए। ई समाज हमरा नहि कुछ कहै छै, मारत मारत पजरा के हाथ तोड़ देतियै, लेकिन हमरा तऽ केकरा? समाज केकरा मारथिन? हमर घर वाला नहि छै, बगला मर गेल छै से। ई मारथिन, देम फिरथिन, बुढ़िया नहि छै, मुड़िया के नहि छै मारल। देखै छौ, देखै छौ, ओकर बात के जिक्र ले हम छै। जाइ छियै। देखला छोड़ दे। जबरदस्त छै। हम नहि रहबै एहि घरमे, तू रहबे तऽ रह। हे भगवान, हमहूँ न रहबै, तोरा छोड़ि के रहबै? एतऽ बनबे तोरा करि के एक सए रहबै। दिन कहलियौ बाँस लए अपन जगह छै, एकटा खोपड़ियो लटका के इज्जत बचा के रहबै, अखन तोरा एना के धकलै छलौ, हमरा तखन तऽ रेड़ै छै। आब की करियै, हम तऽ बड़ा बेबस भऽ जाइ छियै। हमरा तऽ कहै सुनै से फाजिल भऽ गेलै। आब समाजोमे कोइ एक थप्पड़ एकटा बात कहियै, समाज हमरा हमरे बेवकूफ कहतै जे चारि आदमी जाइ छी आबै छी तू, हैं? ककरा कहबै हम? चलो बात ककरा चलो, कहियै बाँचल हम घर बान्हि के रहबै आ घर के प्रतिया कए देबै। छौड़ा सब घर फोन कर। उचरि जाओ कि माल जाल मरि जाओ कि जरि जाओ, हम बज्जर खसा देबै। हाँ, चल। छतुआ लए लै छी, हम चलि जाइत रहब। चलो चलो, ओतै रहबै, बाँचल हम घर बनेबै। बौआ बौआ। हाँ कहो भैया। अने सुनो। बैठो बैठो। घर के बात बच्चा तऽ तोरा सबटा बाइ आबि के कहै छियै, अखनी की भेलै सेहो बात कहै छियै। की भेलो? तोरा तऽ पंजाब गेलै सेहो छोड़ा तोरा कहि के गेल छ। से तऽ ओ जे गेलै तऽ हमरा कहि के गेलै काका जे देखियौ विदेश धिया गेल छै, पुता के तोरा कहि के गेल छै, हमरो कहि के गेलै जे कोनो रंग के बात व्यवस्था अथी हेतऽ हेतऽ तऽ तू जाके काका कहिह, तू अपन भाई से तो संपर्क करिह। बौआ हमरा अखनी पुतोह हमरा बुढ़ियो के हाथ लगा देलको, हमरो पुतोह कोनो दाँत बाकी नहि रखलको बुआ। हम कतौ भाग नहीं रहे वाला छियै बुआ, हमे धन संपत्ति से नहीं रहबो बाबू, हमरा हमरा बहुत दुख भए गेलो। तोरा तऽ हम कहलियौ ना भैया, तोरा तऽ बाँस ला अपना जे छै ओहिठिना 10 दू जगह छेबे करऽ, दुनूटा बुढ़बा बुढ़िया ओहिठिना जाके जे छै एकटा खोपड़ी बान्हि के ओहिठिना रह जा तक छोड़ा एतै ता तक, बुझलह? के तऽ हम एहिठिना रहै छियै, बाड़ी झाड़ीमे रहै छियै, तऽ ओती तऽ हम नहि देखै छियै, काँख तरमे बैग ला लै छै चल। हाँ बुआ राज विराज रे, आइ कतऽ रे भारदह रे, आ कुनौली तऽ कहियो छुटबे नहि करै छ। छै ने એટલે बात सबटा बात बुझने छै। और कहै छै तऽ हमरा बुढ़ियो के हाथ पात कए देलकै, हमरो बुआ हाथ लगा देलको, कतौ नहि रह देलको बाबू। ऐसा बढ़िया हमर बात सुन भैया, सबसँ बढ़िया तू जे छै ओहिठिना जे छै एकटा खोपड़ी बना के दुनूटा बुढ़बा बुढ़िया रह, जा तक छोड़ा सम एतै एहिठिना कहबै ने सब गप। हमरा कहना रे काका हो, हम जाइ छियै देखैत रहियै हमर धिया पुताके एना ओना 12 रंगके, आ धिया पुताके तऽ देखै छै दिनमे 3 दाइ कुनौलिये जाइ छै। ई बात देखै छ ने बाबू? तऽ एहिसँ अपन इज्जत बचा ले भैया। हम कहबह कि बुढ़बा बुढ़िया दुनूटा जे छै से ओहिठिना जे छै एकटा खोपड़ी बना कऽ गुजर कर, अपन इज्जत बचा ला। जमाना देखै छ ने, काल्हि खुमा तोरे पर ढेस लगा देतै, या बुढ़बा हमरा फुसिएबे करै छलै। हाँ बुढ़ा दुनिया खराब छै, ते बुझै छ कि नै जमाना की बीतै छै। हां हां ठीक छै बाबू। जाइ छ सब ना जाइ छ, राजपुरा जाइ छ, ओतऽ जाइ छ, ओतऽ जाइ छ, आ तू कहै छ बुढ़बा बुढ़िया ले खा खम। बुढ़िया के भरि दिन कोनो कल्याण नहि, भरि दिन बेचारी रौद में एकदम बाड़ी झाड़ी करैत करैत माल जाल के घास भूसा कुट्टी देखै छ बुढ़िया के पीठी देह गेलै या ए चैत बैसाख में ई रौद में घास छै, आ बुढ़िया घास चला जाओ त पुतो जे छै से ओतऽ जा। मन टूट गेलो बाबू, दिया रोटी पिएला मन टूट गेलो बाबू, हमरा कतौ न रह गेलो। भैया कान खिजा नहि करब बुझला न, करबह की एकटा खोपड़ी ओहिठिना बनाब, हमहूँ साथ देबह, की करबै एहिठिना रहै छै एकटा घर बना देबह बुढ़बा बुढ़िया। चल जाइ छै ओतऽ सब बात बात छोड़ा के नीक से करबह समझा के। जा हो भगवान देख हैं बुढ़बा के देला पुतो जे सब दिना जे जाइ छै, एकना जाइ छै भीमनगर तऽ एकना जाइ छै कुनौली। अरे बाप रे। आ बुढ़िया के कहै छै तू घास काटल जो, बुढ़वा के कहै छै तू कुट्टी काट, तऽ बिया खसा, तऽ हे ई रे हे ऊ रे, कते काम छै काल्हि गिरहत के कहत पहिले बिया खसे में अखनी की बीत रहल छै, गिरहत गिरहते बुझै छै। एकटा बात आ पुतो कहीं पुतो कर के आनि लेलकै। देख ऊ बुढ़वा काम करे वाला रहे, कांख तर में बैग लेते चल कतऽ जाइ छियै, राजपुरा हाथ में मोबाइल लेने कतऽ। हम सुन ना बाबू, हम सुनी ना, कुनौली में जाइ छियै फोन करै छियै तारे ओतारे। हम सुनी ना, हमर जे बियाह करिहे ना तऽ कनी घर आ की कहै छै ओकर कुल खानदान जे छै ने सेहो देख लियै, ओहि बुढ़बे नहि तऽ तोरा नहि पैर करो तऽ नहि तऽ हम तोहर नीक बियाह करबै, हम नहि बुझै छी। हम देखी बाबू हे, हम जे छै ने my बाप से बढ़ के कोई नहीं होइ छै, हम नहि बुझै छी हम अपना बेटा के केना के बियाह करबै, केहन कनिया करबै। खचरी कर नहीं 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 तोरे फेन नहीं नहीं तोहर कनिया करतो, तोहर कनिया नीक करबै, देखी ना अपना से देखबै। हां तब बड़ी नीक हेतै। हां तब करबो ना। ले बाबू त हम जाइ छी। ले जो। देखो हे भगवान, देखो जमाना की बीत रहल छै।